हम पुनः संभव कऽ पेलहुँ कोनो जुगतसँ। किछु देर और, मात्र किछु देर अगिला कविता सुनाबऽ चाहब। संबंध शीर्षकसँ और संबंध 1, संबंध 2, संबंध 3 सीरियल में ई कविता अछि जे हमरा लग तत्काल उपलब्ध अछि, ओ सुनाबि रहल छी। संबंध 1। सौंसे दुनिया के कतिया क गेल रही हम अहाँ लग। सौंसे दुनिया के कतिया क गेल रही हम अहाँ लग, मुदा नहि, किछु नहि भेटल हमरा। मुदा नहि, किछु नहि भेटल हमरा। सुखा गेल आँखिक नोरसँ पटेलहा, सुखा गेल आँखिक नोरसँ पटेलहा प्रेमक गाछ, जाहि संबंध के हृदयक ब्रह्मांड में सेवने पूजा करैत रही हम, आइ कान्ह पर लेने घुरै छी, आइ कान्ह पर लेने घुरै छी लहास जकाँ। संबंध 2। कतेक आसानीसँ एकटा संबंध के मटिया देलियै अहाँ। कतेक आसानीसँ एकटा संबंध के मटिया देलियै अहाँ। थोपि थोपि कऽ माटि बना देलियै संबंधक सारा। किन शायद नहि अछि अहाँके बूझल, किन शायद नहि अछि अहाँके बूझल, संबंध मरे नहि छै कहियो। देखबै एक दिन एहि सारा पर जनमते संबंधक एगोट गाछ आ छिड़िया देते अपन प्रेमक सुगंध समुच्चा ब्रह्मांड में। संबंध 3। और हमर अंतिम कविता। हम मीत छी, हम मीत छी आकि मुदै अहाँक, हम मीत छी आकि मुद्दै अहाँक, की फरक पड़ैत छै, की फरक पड़ैत छै, संबंध तऽ अछि हमरा अहाँके बीच, रखने तऽ छी हृदयमे, मोन तऽ पड़ैत छी हम, सोचैत तऽ छी सदिखन हमरा, जखन कि सिकुड़ रहल अछि विश्व एकटा गाममे, जखन कि सिकुड़ रहल अछि विश्व एकटा गाममे, एहना समयमे के निमाहैत अछि कोनो संबंध। जी, संबंध शीर्षकसँ ई 3 टा कविता सुनेलहुँ। ना हम कहने रही ई हमर अंतिम कविता अछि, हमर अंतिम कविता अछि। बिरजू कुमार। मुदा अंतिम कविता एकटा सोझामे अछि, बाढ़ि आ चान। एहि बीचमे बाढ़ि से भीषण बाढ़िके चपेटसँ अपना सब बचलहुँ अछि और एहि बाढ़िमे से M S U Mithila students यूनियनके बहुत पैघ योगदान रहल अछि। बाढ़ि सबके बाढ़िमे जे केओ कष्टमे छलथि हँ हुनका सबके मदद करबामे और सम्पूर्ण मिथिला नहि समुच्चा देशमे से मिथिला स्टूडेंट्स यूनियनके जस भेलनि हँ, जस लगलनि हँ, सब गोटे मददो केलखिन हँ। तऽ मिथिला स्टूडेंट्स यूनियनके समर्पित कऽ कऽ एकटा कविता अछि जे चौड़चन दिन लिखल गेल और चौड़चन दिन जे सब केओ अपना अपना घर जाइ छथि से पाबनि तिहारमे, मुदा मिथिला स्टूडेंट्स यूनियनके किछु सेनानी सब ओहू समयमे घर नहि जाकऽ पाबनिओ तिहारमे आ पानिमे बाढ़िमे बाढ़ि पीड़ितके मदद करै छलखिन हेँ। कविताक शीर्षक तैँ राखल गेल अछि बाढ़ि आ चान। बाढ़ि आ चान। चानक टुकड़ी के दुनू हाथसँ हँसोइत, चानक टुकड़ी के दुनू हाथसँ हँसोइत खुशीसँ, चानक टुकड़ी के दुनू हाथसँ हँसोइत खुशीसँ मनाबऽ चाहैत छी अहाँ उत्सव। चानक टुकड़ी के दुनू हाथसँ हँसोइत खुशीसँ मनाबऽ चाहैत छी अहाँ उत्सव। हम एहि पृथ्वी पर पसरल अथाह पानिक बिख पीब, हम एहि पृथ्वी पर पसरल अथाह पानिक बिख पीब इतिहासक गट्टा काटि एकटा दुःखमे बजाबऽ चाहैत छी। ओ ओ जे बचि गेलहुँ एहि साल, ओ जे बचि गेलहुँ एहि साल चानके देवाल पर टाँगि, चानके देवाल पर टाँगि आउ, आउ ई लाल बाढ़ि जे खतराके चेन्हसँ बढ़ि रहल अछि आगाँ, आउ ई लाल बाढ़ि जे खतराके चेन्हसँ बढ़ि रहल अछि आगाँ, हमरा सबके घोटि नहि जाय एहिसँ पहिने, आउ एकजुट भऽ किछु जीवनके, एकजुट भऽ किछु जीवनके आकाशसँ छीन कऽ भरि ली अपना मुट्ठीमे। जी बहुत बहुत धन्यवाद। बाढ़ि आ चान ई हमर अंतिम कविता छल। एहि कविताके संग हम लाइवसँ जा रहल छी। सम्पूर्ण गोटे अन्तर्राष्ट्रीय लाइव कवि सम्मेलनमे हम भाग लेलहुँ। काल्हिसँ प्रयास करैत रही, हमर बारी से हमर पार काल्हिए रहए, मुदा हम लाइव नहि भऽ पायल रही किछु कारणवश। आइ किछु देर लाइव भेलहुँ। अपने सबके बहुत बहुत धन्यवाद और आभार।